जँ केओ अहाँसँ पूछे जे पृथ्वी पर दिन कतेक घण्टाके होइ छै, जवाब आसान छै, सहजे अहाँ कहि देबै 24 घण्टाके। मुदा वैज्ञानिक सबके एकटा अध्ययनके अनुसार पृथ्वी पर आबऽवला समयमे 25 घण्टाके एक दिन हेतै। वैज्ञानिक सब एकर कारण सेहो कहने छथिन। हुनकर सबके अनुसार ग्लोबल वार्मिंग आ ग्लोबल वार्मिंगके कारणसँ बढ़ि रहल तापक्रम आ ओ तापक्रमके कारणसँ ई जे ग्लेशियर पिघलि रहल छै, ई मुख्य कारण छै जे पृथ्वीके गतिके कम कऽ रहल छै। हमरा अहाँ सब केओके बुझल अछि जे पृथ्वी अपना धुरी पर जे गतिमे घूमै छै, वएह गतिके आधार पर पृथ्वी पर कतेक घण्टाके दिन हेतै से निश्चित होइ छै। वैज्ञानिक सबके अनुसार ग्लेशियर पिघललाके बादमे जे पानि निकलि रहल छै, ओ पानि पृथ्वीके भूमध्य रेखामे जमा भऽ रहल छै। वएह जमा भेल पानिके भारके कारणसँ पृथ्वीके गति धीमा पड़ि रहल छै, जाहिके कारणसँ धीरे धीरे पृथ्वीके चाल सेहो कम भऽ रहल छै। वैज्ञानिक सबके अनुसार जे 100 करोड़ वर्ष पहिने पृथ्वी पर एक दिन 19 घण्टाके होइ छलै, मुदा एहने सबके कारणसँ धीरे धीरे अखन आबि कऽ 24 घण्टाके दिन भऽ रहल छै आ पछिला समयमे 2.3 मिली सेकेंड प्रत्येक 100 वर्षमे पृथ्वी पर दिन बढ़ैत जा रहल छै। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ आबऽवला 1 करोड़ वर्ष भीतर पृथ्वी पर एक दिन 25 घण्टाके हैत।